गुरु पूर्णिमा के हार्दिक शुभकामना। हमर सबक जीवन के सबसँ पहिल गुरु माता पिता होइत छथि। ओ हमरा सबके बाजब भूकब, ठाढ़ भेनाइ, चलनाइ, खेनाइ पिनाइ तथा ई जीवन के केना बचाबी, ई जीवन के रक्षा केना करी से सब सिखाबै छथि। माता शत्रु पिता वैरी येन बालो न पाठितः ना शोभते सभा मध्ये हंस मध्ये वको यथा। जे माता पिता अपन बच्चा के नीक संस्कार नहि दै छथि हुनका शत्रु के समान मानल जाइ छनि। तऽ जे माता पिता अपन बच्चा के नीक ज्ञान दै छथि, नीक संस्कार दै छथि, ओ अवश्य धन्यवाद के पात्र होइत छथि। दोसर गुरु शिक्षण संस्थान में जीवनोपयोगी बात सिखाबऽ वाला तथा आर्थिक उपार्जन के ज्ञान देबऽ वाला होइत छथि, जाहिसँ हमर सभक जीवन सुखी तथा जीवन जीवऽ लायक बनैत अछि। शिव राम के गुरु मानैत छथि, ताहि दुआरे जखन श्री राम के परीक्षा सीता रूप में सती लेली तखन बिना पाप के शिव सती के पत्नी वाला दर्जा सँ वंचित कऽ देलक। एहि सँ इहो पता चलैत अछि जे हिंदू धर्म में गुरुक संग संग हुनकर पत्नीक सेहो बहुत आदरणीय स्थान छनि। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शंकर रूपिणं यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते। ज्ञानमय नित्य शंकर रूपी गुरु के हमसब वंदना करैत छियनि, जिनकर शरण मात्र धेला सँ टेढ़ चंद्रमा सेहो वंदनीय भऽ गेल छथि। नीक गुरु के संग पारस पत्थर जकाँ होइत अछि जे लोहा के सेहो सोना में बदलि दैत अछि। रामायण में तुलसीदास जी जे रामायण लिखऽ में सक्षम भेला ओकर श्रेय ओ अपन गुरु के देबऽ चाहै छथिन, जे ई हुनकर चरण धूलि के प्रभाव रहनि, हुनकर आशीर्वाद रहनि जे ओ एते बड़का धर्म ग्रंथ लिख सकला जे कि हमरा सबके भवसागर सँ पार उतारैत अछि। अंत में सचिव वैद गुरु तीन जौ प्रिय बोलहि भयास, राज धर्म तन तीन कर होई बेगहि नास। अर्थात हमेशा गुरु सँ मधुर वचन सुनऽ के आस नहि करऽ के चाही। जेना डॉक्टर अगर रोगी के मन लायक खेनाइ खाय ला हमेशा कहते, ओकरा पथ्य करै लेल नहि कहते, तऽ रोगी के रोग कहियो नीक नहि भऽ सकैया। तहिना जँ सचिव सलाहकार राजा के और देश के प्रमुख के गलत सलाह देते ओकरा दौड़ सँ अथवा हुनका खुशी करे के लेल, तो ओ राज के नाश अवश्य हेतै। जेनाकि रावण के हुनकर मंत्री सब हुनका मोन बड बढ़ा देलखिन जे अहाँ बड महान छी, अहाँ के के हरा सकत, ई सब कहि कऽ तते मोन बढ़ा देलखिन जे हुनकर वएह पतन के कारण बनलनि। ताहि दुआरे हम सबसँ इएह प्रार्थना करब जे हमर सभक जे गुरु छथि हुनकर आलोचना के हमसब शिरोधार्य करी। धन्यवाद। अपन भाषा के प्रोत्साहित करय के लेल एकरा लाइक, शेयर और सब्सक्राइब अवश्य करू।